परिछन मिथिला विवाह के एक बहुत मनोरंजन रिवाज अछि। स्वागत अछि मिथिला विवाह के एपिसोड 2 में। आइ हम बात करऽ बला छी परिछन के बारे में, जे मिथिला विवाह के एक एहन रिवाज अछि जे खास कर दूल्हा पर होइ छै। परिछन रिवाज के सबसे मजेदार चीज अछि दूल्हा गेसिंग टेस्ट। एहि में दूल्हा के सामने छोट छोट वस्तु राखल जाइ छै, जेना धान, फूल, सिक्का, नील कमल, पान आदि, और हुनका पहचानऽ के होइ छै कि ई सब की छै। मानल जाइ छै कि जते सटीक दूल्हा चीज सबके पहचानथिन, ओते चतुर और बुद्धिमान दूल्हा होइ छथिन और दूल्हा दुल्हन के गृहस्थी ओते सफल होइ छै। परिछन केवल रिवाज नहीं बल्कि पूरा परिवार के साथ हंसी खुशी और स्नेह भरल पल छै। गेसिंग समाप्त होबऽ के बाद दूल्हा के टीका लगबऽ जाइ छै, हुनकर आरती उतारल जाइ छै और हुनका मिठाई और नेग देल जाइ छै। परिछन बेसिकली नव सदस्य के हंसी और खुशी के साथ स्वागत करऽ के एक तरीका छै। एहि प्रकार से संपन्न होइ छै मिथिला विवाह के मजेदार और सांस्कृतिक रिवाज परिछन। हम अहाँ सब फेर भेटै छी मिथिला विवाह के एपिसोड 3 में। जय मिथिला।